लवली के अखनी मेहंदी रस्म भऽ रहल यऽ आ एनहर दुल्हा के भाई भी सज रहल यऽ। सप्तरी वाली ओकरा मेहंदी लगा रहल है। लाइट कनी एंटी लाइट मारे है। अहाँ सब देखियो ई भांजी भेल, इहो भांजिए भेल। कैमरामैन सुतल है। कैमरामैन हमर रेस्ट कर रहल है। मेरा कैमरा खींच के है। लवली गाइस के कुछ कहियो, कहियो कुछ। गाइस हमर बियाह नहीं है, बियाह है। ई डायरेक्टर जी झूठे कही रहल या लवली के मेहंदी रस्म नहीं है। रूपचंद के है बरू। रूपचंद लोकनिया जेते अपना भैया के। ए भैया के लोकनिया भैया को कर लोकनिया के बात करे जो। तो मन थोड़े कहलियो कि लवली के लोकनिया जेबी। परी हाँ जी इनका बढ़िया जी का लुक दियो तो। बियाह में कथी कनबी पड़े? ओप्पो लाछा लवलियो पेरते लहंगा। गाइस अहाँ सबके जानकारी करा दै छी। कथी? लवली लहंगा में रहते आए फुल तैयारी में, पूरे फुल मेकअप में। मेकअप मैन भी साथ में लेने छी सप्तरी वाली, वही सब में माहिर है। कथी मेकअप में लगल छी? हमने मेकअप ते करे वाला छी लवली के। हम मेकअप करबे नहीं करै छी।